अरे दिनवा सो दिनवा के दुखवा भुलाए जा, दिनवा सो दिनवा, अरे दिनवा सो दिनवा के दुखवा भुलाए जा, मुर्गा लेके आ जा जी, कि जल्दी आ जा राजा जी, हो जल्दी आ जा राजा जी, हो जल्दी आ जा राजा जी, जल्दी आब सैया जी। बुझ कखन से हम प्याज काटि कऽ, टमाटर काटि कऽ, लहसुन छिल कऽ रखने छी कि मुर्गा लऽ कऽ हमर सैया जी अयथिन आ धाय देबर धोखा चटपटा देबै, आहा दुनू प्राणी मन से खेबै मुर्गा भात। लेकिन अयथिन तब ने जल्दी से, कियाकि हमर घरवला भोरे जाइ छलै काज पर, तऽ हुनका हम कहि देलियै गऽ, हे आइ संडे है, मुर्गा लऽ कऽ आयब, मुर्गा के मासु लऽ कऽ आयब आ दुनू प्राणी बना कऽ खायब। ताहि दुआरे धाँइ धाँइ रोटी बना लै छियै, रोटी बना लै छियै, एक गिलास चाउरके भात कऽ लेबै, दुनू प्राणी मुर्गा भात रोटी मनसँ कचरि कचरि कऽ खेबै। अरे कमाइ छियै तऽ कहाँ गेलहुँ? हाँ यौ, एम्हर आउ ने, एम्हर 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 आउ ने, यौ। एम्हरे छियै? हाँ, खाना हाँ। रोटी पका रहल है। हाँ। हमर भाई एते प्याज सब काटि देलकै, देखह। अरे। अलिया तरकारी दिया। तरकारी? धारू ना, धारू ना। निकालो ना, निकालो ना। निकाल के दिया। निकाल दिया। कथी में निकाल दू? आ? कथी में ला? अरे लाओ, कौन- बर्तन लाओ। हबे है, लाओ, डलिया हबे। देखो देखो रोटी हमर जरते, राखू पीढ़ी पतावे, निकाल निकाल के। बुझी बुझी अहाँ तऽ और हमर अरे राजा लाओ, जी, लाओ, ओने से लाओ। राजा जी, ओने राजा जी, पकड़ाओ। हम आनि कऽ दै छी, रुकू ना। हे, उ सामान बाद में निकालो, बाद में। बुझा। हाँ, हाँ, यो, यो। कहाँ चलि गेलै? देखो तो, लिया, ला, आ लिया। कोबी। ए, अहाँ। ई कोबी भऽ गेल आ एम्हर देख। केना झाँकि देलियै, गिर पड़तै पानी में। कथी गिरतै? गिरे वाला कथी हेतै? गिरले धारो। आयो। आय। ई तऽ आलू, आलू कोबी बैगन मात्रे छै। अहाँ। मतलब वो कहाँ गेलै? सीमो लेलियै ना, आ देखियौ। अरे वो कहाँ गेलै? अरे कथी आब कथी? अरे वो कहाँ गेलै? अरे उ जे कहै छै नामो है कि नहि ओइ के? हाँ है ना, कुकरुकु। कुकरुकु। हाँ, मतलब मुर्गा के मासु कहाँ गेलै? मुर्गा के मासु? हाँ। मार भाई, अरे मुर्गा के मांस लऽ के की करतियै? पाइ बचबे नहि केलै तऽ हम कतऽ से लैतियै? आँय? पैसा अरे सबटा पैसा उठि गेलै तरकारिये में। यानी कि पैसा नहीं बचल तऽ मुर्गा के मांस लऽ के नहीं एलियै? ना, कतऽ से पैसा रहतै तब ना। बुझी मार भाई, सब ता देखै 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 जा, देखै जा, ई सब तामस गिलासे पर या भतपसे पर अहाँ उतारि दियौ। हमरा ला बात जानै नहि तऽ देखै छल खोरनाठी लोले कान ताकि देबो, भागि जाय रस। ये तमसा किया गेलहुँ? आँय, किया तमसा गेलियै? देखियौ अहाँ मुँह फुला लै छियै तऽ हमरा एको रति नीक नहि लागैया, बुझलहुँ? ये आ सुनू ना, बुझा बुझा, आँय, किया एते तमसा गेलहुँ ये? फुलबारी के खिलल गुलाब लागल, हाय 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 हाय, फुलबारी के खिलल गुलाब लागल, सच कहै छी सजनी लाजवाब लागलू, सच कहै छी सजनी लाजवाब लागलू। एक नंबर अहाँ लागै छी, हंसमुख चेहरा देखै छी अहाँके, बुझियौ इएह पर तऽ हमर मन पिघलल रहैया एनी टाइम। हमरो राजा जी हमरा बड़ नीक लगैया, बड़ नीक लगैया, कोनो बात मने मार बाई मुँहो तोड़ि देतै, देखक तऽ जते एकरा तारीफ करै छै ओते हमरा मारैया। कहि दै छी मनसा से कहि दै छी, एगो बात हमर कान खोल के सुन ल, अगर आइ के दिन में हम मीट मुर्गा नहीं खेलियै तऽ कहि दै छी घर में तांडव मचा के रख देबै, तांडव हम। आइ कोनो होली है कि कोनो त्योहार है कन से हम अहाँके मुर्गा आ मांस आनि दू? आइ संडे छै, संडे, आ संडे होया मंडे, रोज खाओ अंडे आ निक चिकन मुर्गा। बुझाक बुझाक, आइ संडे हो आ या मंडे, आ ना रोज खाओ, खाइ हाँ, अंडे। अगर ना खाओ अंडे तो संडे हो या मंडे रोज खाओ डंडे। आइ या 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 या, एते देवी अहाँ खिसिएबै तहन तऽ भऽ गेलै, सब चौपटे भऽ जेतै। देखू आइ हमरा लग कोई बहाना नहीं चले वाला है, ताहि दुआरे चुपचाप जा और मुर्गा लऽ के जाओ, चाहे जतऽ से भी केहन होय। बात करै छी अरे जेबी में टाको रहते तब ना। जेबी में टाका रहे ने रहे, हमरा वैसा मतलब नहीं है। केकरो से कर्जा लू या बियाम लू, चाहे घर बेचू चाहे घरारी बेचू। बुझा बुझा। लेकिन मुर्गा के मासु ल खाया। मुर्गा के मांस खाइए के रहबै? खाइए के रहबै। मार भाई, पैसा नहीं है से। कर्जा लू, बियाम लू, केकरो घर बेचू, घरारी बेचू, डाका डालू, चोरी करो, हमरा वैसा मतलब नहीं है, लेकिन ल खाया। रहो भाई, कर्जा लै ले हम जाइए मुर्गा के मांस खातिर कर्जा उठबै ले जाओ। आय। हम नहीं जेबै, नहीं जेबै, नहीं जेबै, नहीं जाओ, फांस लगा के मर जेबै। जा। हम जीवे नहीं करबै। जा ये हे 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 ये जीवे नहीं करबै। ये हम भाग सुनू बच्चा। ये चरा पट्टी वाली खोलू ना ये। नहीं खोलबै। मार भाई, अहाँ सचमुच के फांसी लगेबै? हाँ। यो भाई बुझाक, कथी खातिर? मांस खातिर? मांस खातिर। ओ भाई बुझाक, अब जब तक मांस नहीं आनि के देबै तब तक ई तऽ की ने की कऽ लेतै घर में। आय साला के काल कंटक में फंसि जाब हम अपने। आ सुनू ना चौरा पट्टी वाली। नहीं। कालू की मांस खायब ना? हाँ। हाँ तऽ हे सुनू ना, निकलू ना पहिले। पहिले मांस लगैया तो। ने हे निकलू ना। पहिले लगैया तब निकलब। अच्छा अच्छा ठीक छै, हम अखन ते हम जाइ छी आ मांस लऽ के आबै छी। गेलौ कि नहि? हे ए बे, बे, बेलना ओनिया राखू भोका जे। तऽ जाउ। हाँ ठीक छै, हम अखन ते हम जाइ छी, कतौ से देखै छियै लऽ के आबै छी मांस। हाँ, अब जाकर मर्दवा गेले। कहे नहीं है, जब घी सीधी उंगली से जब नहीं निकले तो उंगली टेढ़ा कर लगा के चाहिए। जब धमकी दिलिए तो लावा गेले ना मांस। आय अब तो हम मुर्गा के मांस खा के ये आग राख और सुसुया के राख। तो बउआ एते रात के अहाँ अयलहुँ हँ? की कहै छी भौजी अहाँ ना, हम किछु काज से एलहुँ हँ। अरे कोन काज से अयली हँ, बोलू ना। कहलहुँ भौजी, 1000 रुपैआके मदद करितहुँ तऽ बुझियौ काज भऽ देखियौ जैतै। बउआ, अहाँके तऽ सब बात पते यऽ, हम जे ब्याज पर पाइ लगाबै छियै तऽ महीना में हम पैसा दै छियै, लेकिन महीने महीने अहाँके ब्याज देबे पड़त। अरे भौजी पहिले दिअ तऽ, अहाँके हम महीना लागै कहाँ देब? 1000 रुपैआ लेब आ महीना के अंदरे में अहाँके 1000 रुपया लेबै ना तऽ 1000 के हम 1300 रुपया लेब। एक महीना पर? हाँ। क्या? आ दोसर महीना पर 1600 रुपया। मतलब पर महीना 300 रुपया बढ़ा के? हाँ, पर महीना 300 रुपया बढ़ा के। ठीक छै भौजी, दिअ दिअ। की कहै छी, बहु खातिर लऽ रहल छी कर्जा। अच्छा ठीक छै, अहाँ ठहरू, हम आबै छी। लाउ। साला के नहि तन केहन मौगी हमरा भेट गेल पद्धन की, ओकरा खातिर मुर्गा के खातिर देखक कर्जा लऽ रहल छी। लिअ, 1 2 हाँ। 3 4 5, ठीक है ना? हाँ। आ मात्र हमरा पास 200 रुपया रहि गेलक हँ, कियाकि एक, खर्चा दू, पानी करे के लेल मात्र 200 रुपया हमरा पास। 4 5, ठीक है भाई। अरे हमरा पर विश्वास नहीं है? हम नहीं। केकरो भी पाई दै छियै लेकिन गलत कभी भी नहीं लै छियै, ओकरा से हम उचिते पैसा अच्छा लै छियै। अच्छा भौजी, हम चलै छी की? ठीक छै, चल। चलै छी। बाप रे बाप, साला के केहन पैसा तऽ लेलकै हँ लेकिन हमरा पैसा नहि देलकै ने टाइम पर, तऽ हमहूँ छोड़े वाली नहीं छियै, हमरो नाम बम्मा वाली छै। हो आज मुर्गा बनेगा कुकुरुकु, आज मुर्गा बनेगा कुकुरुकु। कहते कहते या कुकुरुकु करते ना। ले ले ले, ककरो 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 केने जा, ले ले, मुर्गा आनि देलियौ खरीद के। सही में? हाँ सही। किया अखन तो ना विश्वास होइया? कहाँ? सही में? लाउ न तऽ मुँह की तकै छी के माय के बुझल, हम रखने छी हमर घर वाला कखनी मुर्गा लऽ कऽ एतै। ये पढ़न की मौगी ये, तोरा खातिर 1000 रुपया कर्जा लेलहुँ। आय, कर्जा? तू अरे जे नहि की करा। भेलै? की भेलै कर्जा लेली तऽ घरे वाली खातिर न कि दोसर कोई खातिर? मार भाई या आय तो गे दैया, गे दैया, लेग पीस जे है, आहा, बड्ड मन लगतै खाय में, बड्ड मन लगतै यार। हाँ, तोरा मन लागै छौ आ हम कर्जा उठेलहुँ साला के हमरा गैर फाटि रहल या, बात करै छा तू। बाद में धागा सुइया लगा सीधा पहले जाता बे, जाता बे, मोर चूल्हा कहीं धरा दिया। हम एकरा फटाक से धोने आबै छै, फटाक से तो चटपटा देबे हम चूल्हा पर में। वाह। चल, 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 चल। अरे, अरे, जाओ ना। बुझा। जाओ ना, जाओ चूल्हा पर के, चूल्हा पर के तुरंत लेखा धो के हम। अब ई चूल्हा हमरा कहल के पजारै या। आय केहन मौगी या से नहि कही। कहियो ई नहि होय एकरा चक्कर में भाई घर घेरारी बेच के आ तकर बाद एकरा मीट मुर्गा खिबैत रही। आँय, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। आ देखक ने पहिलिए मुर्गा आनै से पहिले एक प्लेट हमरा प्याज काटि लेलकै, टमाटर काटि लेलकै। आँय, तऽ किछु नहि फुराइया। ई की करत युगमे भूर करतै मौगी? आँय, कहियो एकरे चक्करमे हम बिक जायब, बिक जायब। की करू आब? नहि देबै तऽ हवे देखक गेल छलै फाँसी लगबै लए। कहलियै एक राति नहि मुर्गा आनबै तऽ ये भेल यै। अरे करते छी ना, धोइते छी ना, नीक जकाँ धोबै ना। आइ दोकान पर केहन रहे नहि रहे ओ देखऽ पड़तै ना ध्यान से। आइ ताहि दुआरे अपने से धो लै छी बढ़िआँ जकाँ। आइ ल पानि लऽ कऽ गेदैया गेदैया कते नीक लगै है। दुनू प्राणी मन से आइ खायब मन से। हाँ आहा यौ कहली की? हाँ। तब गरम मसाला आ उ कथी कहे जीर मर्च कहाँ के पीस देती लोही सिलौट पर में, बड़ मजा आइते, बड़ मजा आइते। गरम मसाला? आइलो आइलो, बस एक मिनट में। बुझी हम मसाला पीसे लए जइयै? आँय, जब ई सबके प्लान छलै तऽ पहिलिए बना लेते। अब बुझा हमरा कहे मौगी जकाँ आब हम पीसे लए जाउ। की करियै, हमरा तऽ की सम कतऽ रखने छियै गरम मसाला ये? अरे यहाँ के वो नहीं देखाय हा, नहीं देखाय हा। आय, हटो। कहाँ है? एक काम करू राजा जी, एक काम करू, अही ल बगल में हमरा बैठवा बुझला, आ जे जे हम कहै छी उ उ हमरा आइ के ओरिया। पिसबै? आय। एहि वाला के। बड़ बुधियार है राजा जी, बड़। आब गबे पिसबै केना 32 दाँत देखबैया हमरा चियार के बात करैया। लाउ पानि लाउ, सम्हाल लेलहुँ। निमन बात कहै तऽ अतऽ कसके नहि भेटतै कि मन करा बम फाड़ि कऽ कानऽ लगो, लेकिन मुर्गा के देख कऽ कनेबो नहि करे। हँ, एकरा देख कऽ तऽ हमरा आँखिसँ आंसुओ नहि गिरतै तऽ कोना कऽ कानू? छुछे चिचिया कऽ तऽ होतै नहि। धाइ धाइ पहिले बनबै छी, आर झगड़ा लड़ाइ तऽ बाद में करबै। एकदम हमर तेलो गरम भऽ गेलै। धाइ धाइ के सबटा फोरन सब दे दे हमरा। आइ चटाक चटाक मसाला मसाला सब भूजि कऽ हम आ मुर्गा के धऽ कऽ भूजि देबै। एहि के चिकन के भूजि देबै हम बढ़िआँ जकाँ। प्याज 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 प्याजे पर तऽ बनै छै, प्याजे पर चिकन बढ़िया जकाँ बनल। आहा ए आ बाप के ये लुआई मर्दाबा भ के मसाला पिसलो हन। लिया। तऽ की भऽ गेलै? आइ यौ पीस गेलै तऽ कोन बड़का बात, बड़ी बात भऽ गेलै? कोन पहाड़ टूटि पड़लै? आइ हाँ हाँ, प्राणी मिलकर कोनो करै छै, बड़का बढ़िया बात नहि भेलै। अहाँके तऽ नीके लागैया। किया नहि नीक लगतै? दुनू प्राणी मिलकर करबै तऽ आब मन खुश भेल ना? हाँ, बड्ड मन खुश यऽ, बड्ड मन खुश यऽ। अरे चिकन आइने देलहुँ। हाँ। अब कोनो तरह के दिक्कते नहीं है। जाइ छलहुँ चिकन नहीं आनि देने छलहुँ तऽ जाइ छलहुँ फाँसी लगबै लए, आओर जेबै फाँसी लगबै। आब तऽ नहि लगेबै। आब अपन राजा जी के हम एगो काम करै छी। ई चिकन बने में तऽ अभी टाइम छै, ऐसे पहिले किताबे हम सबे के खीर बना के आनि दू। सबे के खीर हमरा खीबै लए जाइ। सबे के खीर सब खाइत रहै छियै। अच्छा सुनू ने राजा जी, हमरे सैया जी, अहाँ लग रहब तऽ हमरा ओ नहि। हमर आउ न, हे हे हे, एक मिनट आउ न, आउ न, हे हे हे, एक मिनट आउ न, हमरा लग में आउ न। की कहै छियै? आ तऽ आउ न। हे कहलक की? अच्छा सबे के खीर नहि खायब, एक काम कर छियै, मखान के ठकुच के ओकर खीर बना के दू। की बात है ये? अहाँ आइ सबई के खीर खिया रहल छी, मखान के खीर खिया रहल छी, की बात है? कतौ से आँखि देख के उठि गेल। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, अगर नहीं खायब खीर तीर तो चलू, अहाँ थक गेल होब, हम अहाँ के तरवा में तेल लगा। चलू तऽ चलू चलू, उठू उठू। नहि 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 नहि, हम सबटा बात अहाँके बुझै छी। रौ भाइ, मीठा मीठा बोली बोलि बोलि के जखन ते अहाँ सेवा पानी हमरा बेसी करे लगै छी, मानदान बेसी करे लगै छी, तखन ते हमर मन फड़कि जाइया। हाँ। हाँ। मन में खटका लगैया। खटकत। आ जब बात हमर राजा जी खटकत बुझे नहि तऽ हमरा। गेलै छोड़। तऽ देर कोन बात के कहलू? किया ओह। चिकन में हम इएह मोटका चाउर के, कोटा वाला चाउर के भात खेबै? पत्थर की बासमती चाउर के, बासमती चाउर के पैकेट जे आनि देती 1 किलो वाला, 100 रुपये जे किलो दे है कि 150 के, से वाला तऽ बड्ड नीक होइते बिरयानी वाला। आरो गेलो के रे गेलो। हाँ, ये चिकन खातिर हम भाई 1000 रुपया उठा के आलू, अब बासमती वाला चाउर खरीदे ला जेबै बिरयानी अब वाला। अरे बिरयानी रहे या चाहे बाप का हलवा रहे, कुछो रहे, हम कुछो जे आनै लए जेबै तऽ आब कतऽ से पैसा हम आनू आँय? जाना है है गोर लगे छी हाथ जोड़े छी हमरा बस- जरे कोटा वाला चोर के भात नहीं खिएते हम नहीं आब दोबारा कर्जा हम उठायब नहीं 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 अगर नहीं जब तुम लोग के फेंक दो उठा के हम मरबै बोलतिये गुम कऽ दैया हमरा तऽ भाई असमंजस में फंसा दैया जी ओ मेरे राजा जी जाइ छियै तऽ नहीं, नहीं, जाइ छियै चल तऽ चल लऽ के आय बिरयानी वाला चल हाँ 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 लऽ के आय चल चल जा मोरे राजा जी जा जल्दी से लऽ के आय ताकि दुनू प्राणी धरे के बना के खाओ बिरयानी वाला चाउर एकरा आनि के दिए ताकि खेतै बढ़िया जकाँ बात करैया है अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर यौ की देखै छियै आइयो बहु जे जे कहतै से से हम जाके आनि दियै आँय आब अहेँ सब कहियौ तऽ जतबे चादर रहै जतबे टा चादर रहै ओतबे ने पैर पसारैके चाही आँय हमरा भाइ 400 रुपैआ देहाड़ी खटै छी कखनो हमर कनिया कहैया मुर्गा आनि दिअ कखनो कहै खस्सीके माँस आनि दिअ कखनो कहै माछ आनि दिअ आइयो घड़ी घड़ी जे अहाँ रङ्ग बिरङ्गके चीज खेबे करबै तऽ कतऽसँ हम आनि देब आँय ओहि खातिर तऽ महाजन उठाबिए पड़तै ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार यौ महाजन उठाके कनियाके शौख मनोरथ नहि पूरा करब नहि तऽ कहियो अहूँके बेचके कनिया चलि जायत।